अरे कने देखियै जे कते दिन भऽ गेल गेला कर कुटमे तऽ कतहु नहि जाके टाइम मिलैया हँ जाइ छी के तेतरी मायके कहऽ जाइ छी के ये तेतरीके माय छी तेतरीके माय की कहै छियै यौ की कहै छी अहाँ तऽ कोनो चिन्ते फिकिर नहि रहैया छी कथी कहब कते दिन भऽ गेलै कर कुटुमैता कतहु गेलियै नहि आँय अहूँ अहूँ बिसरि जाइ छी जे नैहरा हम कते दिन से नहि गेलियै अहूँके नहि मन करैया मन तऽ करे हमर छौड़ी के नाती के मन खराब है कहे के बेटी आवेला आबे ला कहलक हाँ तऽ सुनू तऽ पाइ कौड़ी लाउ आ कथू लऽ लेबै रसगुल्ले लऽ लेबै बात कोढ़ी बाबू कथी मिठाई लेते कथी लेते रसगुल्ला तऽ जा करके पैसा है तऽ लब ओकरा जा आटा लाउ के ते दालि लाउ गा पूरी बना लेबै खीर बना लेबै कनिका बाल बच्चा है के टोलो पड़ोस रहते बाँटि उटि देतै दू बुढ़चोदी कहे के ए आब पूरी के लऽ जाइ है आब तऽ दै छियै रसगुल्ला एकदम रेडीमेड चलि गेल यऽ आब रसगुल्ला कते रसगुल्ला मिठाई नहि निमन होइ है ओ रही तऽ लोक के देखलक हँ बाप लऽ के आयल भाय लऽ के आयल पबनौता हे तऽ चलू अङ्गनामे कनि कनिया सबके ई कोढ़ी बा नहि तन छौड़ा सबके कहै छै पैसा भेजै ला तऽ पैसा नहि भेजे है आ जो पैसा भेजे तऽ लऽ कऽ गाँजा पी लै छै तऽ हम कतऽसँ दियौ पैसा तऽ तू मिठाइ लेबे घरमे चाउर है दालि है तऽ दूध है अपने गाय भैंसी लगे है कह तऽ दूध खीर पूरी बना कऽ लऽ कऽ जाइ छै बेटी लग ओ चीनीके पैसा हम दोसर अङ्गनासँ लाबै बुझलियै छौड़ा हमरा तोरा पाइ देतौ कि पाइ कनियाके दे दै है चल ने कनियाके जाइ छी कह जे पैसा दियौ जे हम नैहरा जायब हँ पैसा ले तऽ मार्केट उर्केट कऽ कऽ चलि जायब चलू ने कहै छी ठीक है चलू आए तेतरी के पापा आँय आ रहा गा बेरा पैसा भेजना 5,000 रुपया से कतऽ रखलियै तऽ हम कतऽ धरबै हमरा कहिया 5,000 बाबूर खेना नहि तन जा करके धोती कुर्ता छोड़ के अभी तऽ जींस पैंट पहन के जाइ छै छौरी सबके पटाबे ला आ नैन में टाका करे ला लाज तऽ लगबे ने करे बुढ़ारी में जाइ छै जींस पहने ला दू बूढ़ छोड़ी आ कहे बुढ़िया के तो गोटा अक्षरा में तो पैसा तो नहि तो तो ओतने तोरा शक हो गया हैं हम आब बूढ़ बूढ़ में जैसे हम छड़ा बनब से होते हैं चल कन्या के कहिएगा पाई कौड़ी देते चल बुझे तोरा तो वएह शक रहे जे छड़ा सब कमा के दी तऽ कतऽ धऽ धऽ दे अगे अते खेरी बाग केलिए हैं ई सब में गेलै आ आब तो आब कथी तो हमरा चाहे छै बोलू छड़ा सब जैसे हैं, बुढ़बा जैसे ई करे है ऊ करे हम कथी करबै रे कोही बा तऽ की कहै छै हमरा हम कथी करू हमरा पास तऽ पैसा नहि है तऽ हम कथी करू हमरा घरमे चाउर है दालि है कह तऽ पूरी बना कऽ चल तऽ चल ने कनिया सबके कह तो जे कहै छी जे देखी छड़ा सब जे पाइ भेजलकै तऽ तोरा आँखि बना देलियौ आँय आब कते नीक लगै छै चश्मा लगेने छै आँय आ तो कहै छै की की करे पैसा रे कोरही बा तो लाइन में टाका नहीं जे तारी वाला दारू वाला ला दू दिन महीने महीने 2 दिन के पैसा भेजल को छड़ा दुनू छड़ा तो कत पैसा रखल है जाके दारू वाला ला दऽ एलियै गे बुढ़चोदी हम कोन दारू वाली के देबै गे आँय? तो तो ओहिना ब्लड झूठे के जोड़ै छै तू रखने छै हम कथी रखने छियै ताहि पर हमरा नहि तू गुदाने छै हम गुदानबो गुदानबो नहि तऽ केना कहलियै जे चल नहिरा नहिरा चल हाँ, चल। झल्ली कथी एहि बेर उछाड़ा जे जे पैसा कमेलकै ये से मरुआ बाली के खाता पर भेजलकै ये जमा जमा अरे पैसा कब में से पोसलियै हम आ बहु लोग घुसिया गेलै दूर पैसा चोरी तोरा वही से तोरा कथी मालूम रहतो हैं तो हम जानै छी कि नहि तऽ उहे तऽ बुद्धि तोरा घुसाबै छै रे बुरखैना से रे कुछ को पैसा कमाइ छै तऽ हमरो दे तऽ राखब तऽ बेटिए तऽ कथी तऽ खैनी गुटखा तऽ होते तऽ कतहु कतहु तऽ दोकान पर जाकऽ खाय बुढ़ारी में एगो रुपैआ नहि देले है से अभी तक रखती आ जाकऽ के रखती पैसा कौड़ी से नहीं होय के तोरा तोरा गोर लगै छै काका। खुश रहो गोर लगै खुश छी रहो काकी। बुआ खुश रह की हाल चाल ठीक है के नाती छलै फोन केने जे नाती तबियत खराब है कहलका आब दुनू हम प्राणी कहै के छलियै फोन केने हाँ। नाती के बड़ मन खराब है कहलका दुनू प्राणी के आब जल्दी जा बड़ सीरियस है आई फोन चलो कहने हाँ भिनसरे फोन छलै केने त हम छलै खेत पर चलि गेल तऽ खेत पर से एलियै तऽ हम एलियै तोरा कह ले हम कहै छलहुँ बनमरिया एलो लऽ कऽ हम कहलियौ देखियौ सुनलियै ये हम कहने आँय? छलियै तऽ अब अहाँके जे जेबी विश्वास में ढौआ नहीं है कोटा उहे की तऽ कहै करिए छै रे कोढ़ी बा बुढ़ारी में ढौआ कौड़ी कमा के जुआनी में रखने रहे तऽ दूर बुढ़ारी चोरी में कहे काम के तो लगतै यार हमरे पर तो अब लोग तोरा जोड़े पर छै कना जब आँय? जोड़ू ए, हम पंजाबो से एली तऽ कमा के तऽ हम तोरे तऽ देलियो कतऽ गेलै आँय? ओ लड़िया झगड़िया बाद में जा पहिने ओहे तबियत ज्यादा खराब है बेसी खराब है बेसी खराब है तबियत जा कल आब दुनू कह के अच्छा ठीक है हम जाइ छी ये चलू तऽ हौसली मरुआ छियै बाली रखने लए। चलू तऽ जाइ छी बनकी धऽ हौसली दू बुढ़ चौधरी पहिले चललो ओकरा मरुआ वाली के पूछे छी अखने हौसले सब चोरा के राख न चल ठीक है चलू चल ना पहिले मरुआ वाली लए ओकरा कहबै बाप रे हम बाप, हम कहै छलै। हम क्या नहीं गेलियै सोचै छी कुछ तोरा कहै छौ रे। चल बुढ़िया चल। चल जल्दी दे दे आइए। कहबै मरुआ बाली के जे जाके आदमी के मन खराब है बौआ के हे मरुआ वाली छ कही तऽ मरुआ वाली रे बेमनवा बेटी जल्दी सुन तो वही जो कथी कहै छथिन माँ? आ देखिए अगले एकर अलग बहाना के का बतियाइ। नाटक है बाप रे। ई बेमनवा बेटी के नाटक है आँय? दे देखो जो कुछ पैसा दे ना हमर नाती के बड़ चोर तबियत खराब कथी कहलखिन गा नाती के तबियत खराब है पैसा कौड़ी दे ई ना नहि छथिन ई नहि जानै छथिन से चेकअप करा एलियै हम पैसा भेजने छलियनि बेटा से लाबा न 2000 रुपया दे ना गंगा बौआ ला चाहे छी हे कनिया बौआ के बड़ चोर तबियत खराब है। कतऽ से हम पैसा दियनि चेकअप करा लेलियनि गा वृद्धा पेंशन मिलै छनि से कथी करै छथिन ई सब अब छाड़ा जे पाइ भेजल गो से की करह दोहे दहन ओहि में से हिनका आँखि में रतौनी मारि दै छनि से देखाइ नहि दै छनि लोल देखे तऽ लोलो नहीं हे समझ तोहर बात उल्टे रहे छौ रतौनी मार दही आँखि में हैं? गे माय गे माय नाटक गे नाटक है ई नाटक भगवान के रहे तो समझ जोड़ जो नाटक करी है दहन पैसा अरे बाप रे बाप देखे छौ देख यार केना करी है नाटक नाटक हैं? उठा ना उठा ना ये उठा नहीं दियो भाग देखा तक लपकी गए ये उठा दियो ना नाटक करी है देख देख कर नाटक नहीं पाइ कनी मांग पचास रुपया के बोलू दे पाइ मजा मांग ले पाइ नहि मांगे बाबू चेकअप करा लेलियै परसुए चल आए गए बेसी नहीं ये रुको रुको आए गए मंगलसूत्र कहाँ गए आँय। बेवन की लगा देली ऊ हो पाइ नहि छली तऽ अच्छा ना ये 1 लाख रुपया भेज दोगे तो ऊपर खा लेना बन क्यों लगा दिया हनुमान जी पाइ छलै तऽ पूरा चेकअप करेलियै दबाइ भी लेलियै गा हाँ दे हाँ दे पूरा पैसा आ, मामा घर बुढ़ पर लागल बेमान मां बेटी के बाप तो एगो रुपया नहीं देलको दहेज में कथू कथू नहीं भाई जे ठेक लेलकै बाबू के पोता तोरे उमर करनी चोरी। सते हो एक हैं? तू नहीं एते कर त हमरा फंसाई दे घर में हम कहलियो कि हम नहीं करबे एकरा से तोही कहले जे कहलियो तोरे फुसला लड़को कर मतार दादा करैली फेर वएह कहै जो हमरा पर अबलट नहीं लगो हैं? हम तोरा गेली देखल रात में आगे में तो मार दे ने हम गेली देखत हम देखली तऽ केहन कथी बढ़िया करतथिन पाइ के के हमर पान की लगा देथिन तऽ ले चल तोहर कमौती हाँ अरे बेसी नहीं आन दे छै हौसली पर तोहर कमाई आँय। तोहर कमाई जे हमरा साई हे गई बुढ़िया आँय हे एकरा जा दही बहाना कर जो जाओ जाओ वहाँ जाओ ठीक है जाओ जाइ छी। भाई जे जे कहै से चेकअपे करा लेली सब पैसा चेकअपे में लागि ये गेलै बाप रहो तो भेज देना कथी कहतो गदे आँय? बेईमान बा के बाप बेईमान आई बेशरम आँय? जाका मंगलसूत्र ओइसे बन के हमरा आ हौसली पर छोटकी छोटकी कतऽ है के कता गेल गे छोटकी छोटकी के बोला हे कता गेल गे बेईमान बा बेटी कत कहै छी सामा वाले हाँ हे कहियो कहियो वही कहलो कहियो के कहियो पैसा ला त 2000 रुपया हो ला त माय के पठा देलियै या अरे बहिचू आ गए बहिचू जकरा कहै कमाया छियै हमर बेटा भेजो तोर मता ल हैं तऽ ओ ओहि महीना ने पठेती तऽ अहाँके दऽ देब बेचारा के मोह बेट नाती के मन खराब है बुढ़ बुढ़ चोदी के ओ बुढ़ चोदी भैया ओ आर कपूत भऽ गेली गए हैं तो मंगा आओ ये दऽ देलियै माय के घर बने हमर भाई सब ता अरे बहिचू देख लही देख लही ई तो घर धोथिया ही त या कई धोचकट्टी यार एगो बड़की त बड़की ताल लगा के छोटकी छोटकी, धोथिया ही सब हैं? नहीं तन ई गे तऽ ई तऽ यार जे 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 घर में आके लगबे पलाई ई आर के बाद से कहि दै छी के कैला कैला बेसी गार नहि देबै नहीं गे हाँ। ये गाल वाली जित गाल मार के तो सुना बड़की के दू गो ठुनका मार दै छी से है हमरा लग नहि चलत बड़की जगह तू नहीं हम छी मैथिली में नाच देबै अहू के आरो से कहि बहिचू दै छी बहिचू हे तोरा हम कहने रहियो जे बहिचू जेठकी तऽ जेठकी आ पदाबा जाने छोटकी ई तऽ यार युग में भूर करतौ ई ई जग में रहते सौ तीन सौ हाँ? आ कना में बुढ़वा के घुन धऽ लेने हँ आँय? देखै लाज छौ नहीं देखै छौ लोगे हैं? गे लाज देखै नहीं छौ? देहे देखबै हँ उजरका दे हैं? देखै छी देखै लाज छी नहीं लोगे हो कमा कमा के कहने साई छियौ। के पढ़ल को लिखल को ई ई कल को सबके घर के नाश कऽ के धऽ देलकै ये ई घर बिटावे बया आ गेल हाँ? सौ तीन सौ एते जाइ झगड़ा छियो जाइ छी तिरो जितिया बन के धर दऽ देबो बाप अच्छा के। जा ना ता सुन न तो हे खिया नहीं- देबो हम नहीं ककरो। देबो पाइ पाइ हम देबे कोटा ठौआ अरे बहिचो एकर तऽ यारो मर्दाबा जका जैसे मर्दन भी सब चौथा मर्दनवी, हाँ। भाग मुड़ के पोता मर्दन भी सब उठा के लऽ दू गेलै। बुझे तो तऽ सब हमरा मर्दन भी सब उठा के लऽ गेलै निकाल देखै सब छी, तुम सब घर में से निकाल समय तुम के सब चलि तुम गेलै घर हैं? में से। समय के चलि हाँ, गेलै कतऽ गेलै? बाप निकाल रे घर में से बाप। घर में से सब हैं? जो सब बाहर। सबके निकाल ओकरो निकाल निकाल घर ओकरो में से निकाल घर में से जो बाबा माता रे बानी तो बाबा माता रे रहिए जो निकाल हाँ निकाल घर में से जो मतारे बाप ला अपन रहतै घर लगा लगा फटाक दनी बुझो हे छड़ा जे हे छड़ा लालमोहन ओकरा फोन कऽ के कहे जा। बुढ़ खाना पोता एते कैला ई दू बुढ़चोदी बुढ़ारी कहे में के गई। कमाए ना देता हमारी जिंदगी ने हम देखब कहै कहै छी सब तो तीन हमरा सब पर के तो दू कैला दू गो राख राख के हमरा पर तो कैला जे एगो लड़ै छी काकी। रे बौआ रे की आँय? कही बुढ़ के पोता ही खाइ ले छी बुढ़ खाना के चाल जा देखियौ, केना मारे अभी त दुनु सब दिन के कमा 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 के कमा देखै छी एगो बुआ रुपैआ देखै नहि छी दिया रे बौआ देखै छी बुढ़चोदी हमरा ई ओकर पीत हमरे पर झाड़बे एगो रुपैआ नहि देलक एगो रुपैआ नहि देलक दुनु नहि देलको तऽ हौसले नाती के हौसिल बन बेटा गेल सब तऽ कमेबे करे तब कते दिन बुढ़ा है मर्दान में है बुढ़चोदी इएह जे छै दुनू के मौगी के नहीं बसऽ दे घर में ई सबसे झगड़ा इएह है बुढ़चोदी कही हम नंगते ही नहीं तऽ नंगटी नहि छै तो आ तनी मन बात बोले छै तऽ हम नंगते ही नहीं नंगटी नहि रे छै कोही बारे जुआनी में कमे आँय? ना बुढ़ारी में खैती रे, एक लोग को तऽ हम जुआनी में कमैली खो को जुआनी में कमो आ बुढ़ारी में खो। कमैली नहि तऽ कथी कैली हम हैं एतेक जे झूला फाड़ले तऽ हमरे पकीने हैं ओ छोरा सब पर झूला फाड़ले नैहरा से देने है हमर भाई भौजाई सब आँय? झगड़ा झगड़ा हम करैत रहबा की कहियो बुआ हमरे ई बुढ़चोदी हमरे जे छै मार मारिए देखै छहो हैं ऐ काकी एनी टाइम जे झगड़े करबै के नाम घर चल हैं रे बौआ रे ई बुढ़ावा एते करे है ना हाँ गे बुढ़चोदी ले ले चल चल बता बूढ़ सूढ़ भेलै कते बेटा बेटा पुतोह सब कमेबे हम करे कते बुढ़ारी में कहाँ काम दै देखो, हौ एगो देखो, रुपैआ में छोटकी से मांगे कमा कमा के उ लड़े दै छौ बेटा के ककरा दै छोटकी से कमा कमा के नहीं देलक मंगलसूत्र रे बौआ। बना देलियै गारन रे बना पोता मर जाए नहीं हौसली देलक बना एको रुपैआ नहीं देलियै। कोई दै हब हैं जाओ गर्मी लागल जाओ जो ना हौसली बन के धऽ ले चल चल, चल जाइ छी बुढ़चोदी आरो जैसे घर के खराब कऽ के धऽ दे ले तू ही ले घर में रह।